हम जान छोड़ब। पैसा से मतलब कर्जा जहिया लेने पैसा से दऽ हमरा देतै, तहिया लऽ ओ, ओ, काका आब नहि माने वाला छुड़े। देखै छी अरे आब नहि मानबौ। कर्जा लेने छै तऽ हमरा बहू के उठा के लऽ जाइ जहिया पाइ देबै तहिया बहू के लऽ कर्जा जेबै। लेने छै कर्जा लेबो ने हो। किच किच दुनू जँ छौड़ा बहरा से अबै छै घूमि फिर के तऽ घरमे काहे लगलो हन ना अभी चाइरे पर लगलो हन जानी ने चाइरे भी नहीं जेबही तऽ नहीं जेबही। तऽ हम नहि जेबै तऽ अहाँ किया नहि जाइ छियै कमाइ लए? आब कोन बात लेल झगड़ा करै छी से पहिने कहू। महारानी बनतो मास्टराइन, नौकरी करतू, काम करतू, बुझली, घर से निकलि कऽ। ए, अहूँके बान खराब है। जँ घरवाला कहिया नहि कमाइला तऽ काम करब, काम करब। आ जाए तक अपना खानदान कोई काम केलकै हन? घर में आँय? भरि दिन की दू काट के सब चीज तऽ मर्दाबा छी ई, तऽ आइ निकाल तऽ ये एकरे कमाइ पड़तै ने। आइ ने काल्हि का दिन कमाइ छै। बस करबी, फेर करबी बहस। करा के रखने छथिन बेटा के, एते दुनिया में मर्दाबा नहि कमाइ छै। आँय? खाय के जय दिक्कत हमरा जहिया मन होतै तहिया कमेबै, बुझली ने? जहिया मन होतै तहिया कमेबै। खाय पिए के दिक्कत भऽ गेलै कि जोर चीज के इएह आनै छै। कथी किया नहि कमी? समझै छथिन? एगो औरत छथिन, किया ने बेटा के समझाबै छथिन? नहीं देखै नहीं नहि हमरा से बहस कर गई, अरे हमरा से बहस मर्द कर। छी। कथी के कमी हो? कोनो सिंगार पेटार नहीं दै छियौ? खाना पीना में दिक्कत होयो, रहे में दिक्कत होयो? तऽ कते दिन, कते दिन कर्जा भी हम उठा के खेबै, जमीन बेच के खेबै, कते दिन से कहू? हम जानबै, हम मर्द छियै घर के, हम जानबै कि तू मौगी हो के मर्दाना अपने बनबै। टेंशन होतै, आँय? कमातै खोटतै तऽ अहाँ जे सब दिन ई झाल आ किरताल बजबैत रहै छियै, कमाइ ला, कमाइ ला, हम काज करब, हम काज एक बात करब। फिर सुन ले, हमरा खानदान में आइ तक औरत काम नहीं केलकन। हमर माय कहीं निकल ले, बाहरो निकल ले, ज्यादातर काम करे कहियो गेले। हमरा खानदानीय आदत है कि मर्द कमेते जहाँ से अनते, भली कर्जे किया नहीं लाबो, मौगी बैठ के घर में खेते आ चुबुर आइ चुबुर के नहीं अहाँके करते, सिखा लोड देलक पर हँ दागि जे देबो। अहाँ मौगी मेहर भऽ के जब कमाइ ला? हमरा के हमरा सिखेतै? ठेहुना में दम नहीं छै, हम नहीं कमा अजे, सकै छी। कोई सिखबै हो, कोई सिखबै हो तोरा के? हमरा के सिखेतै? छोड़ दही ना। पहिले के चभर चभर तऽ नहीं करै छली। रे छोड़ दही ना, भऽ गेलै आब। ई समझे बात। ई कमाइ धमाइ के नाम नहीं लियौ न तऽ मारा छोड़ा हम नहीं किछु कहब आब। हँ, नहि लियौ। ताला एना बुझी कि मुंह पर ताला लगा ले, जे अन्न पानि दै छियौ खाइ ले, जेना रखै छियौ रह चुपचाप, बुझली? अब हमरा काम है कि केना कमेबै आ केना पैसा आनबै, बुझली? ओ हमर टेंशन है। तऽ तू नहि जेबहो कमाइ लए तऽ हम जइबे टा करबै। फेर देखै छी थेरोलॉजी। दूर जकाँ तऽ अहाँ करिते छी। के की कमी हो तोरा के? आँय? तऽ तू किया नहि जाइ छौ बाहर भीतर कमाइ जेबे लए? करबै, की नहि आइ ने काल्हि जेबे करबै, नहि तऽ गर्दन दाबि के हम मारि देबू। गर्दन दाबि हम कऽ अभी मारि देबू। थुथरे छी। इएह दुआरे एते कहै छलै कि पीटै छी आ पढ़ल तैयो। लिखल कनिया हमरा नहि कऽ दे। मैट्रिके पर तोर ऊपर होय, संजोग से तऽ बीए पास नहि होय, नहि तऽ कहिया नहि भागि गेल रहितै, भागि नचा देने जेतै। रहितै। घर में बैठल रहल मैं माथ पर के रखनी ही छै न, भरि जिंदगी माइये कमा के खेतै ना, कर्जा उठा के अहाँ खैतै। रे, कमाबै हम ने कमा तऽ के कोठा खिएबै। फेका जतै हमरा। जो चुपचाप जइबे करबै कमाइ लए, नहि तू कमेबो सब। ई मौगी भऽ के कमाइ जतै तऽ हमरा देख, धन लागि एकरा ढंग से समझाही, एना बताही कि अपना खानदान में कोई काम केलकै हन? तोरा कहियो आइ तक बाबू कहलकौ काम करे? एकटा बात कहियौ, अखनी मौगी नहि छी लेकिन ओकरो कहनाम सहिए छै। कहिया तक ले तू कर्जा उठा उठा के आ घर में आनबही? आँय? ए, तऽ हम नौकरी नहि खोजै छियै, हम कर्जो काम नहि वएह खोजै उठाबै छियै। छै जे कमाइत रहै छै आ कर्जो ओकरे भेटै छै जे कमाइ गै, छै। टेंशन नहि ले, हम बुझै छियै ओकरो टेंशन होइत होतै कि कनि जे ओकर शौक सिहनता होतै कनि ज्यादा हाई फाई नहि होइत होतै, हम मानै छियै, लेकिन कमेबै तऽ पूरा कऽ देबै, बुझली? ओकरा लग आ तहु हमरा नहि डाँट, बुझली ने? ताहि दुआरे समझ हमरा अकेलामे कहला से कहला, बहु लग नहि कहिए, नहि तऽ ओ हमरा बुझी सर पर नाचै। कमा के देबी तऽ किया ओ जतै? कमेबे करबै, अभी जहाँ जाइ छी जहाँ जाय दे हमरा। देखियौ तऽ कखन जेबै घर, खानो पीना नहि बनेने ए, छियै। सुनू, एगो बात कहै लए चाहै छली। की? आब गाँव घरके आदमी छियै अहाँ, तऽ टहलै फिरै छियै आ सबके सब बड़ बुझै छियै बात। हँ। बियाहमे पैसा लेलकै अच्छा। कलुआ हमरा से। हँ। 20,000 रुपैआ। हूँ। आ कमेबो केहन करै छै अहाँ सब बुझिते छियै, समाजमे हँ, छियै से तऽ बुझिते छियै, आ नहि पाइ दै कमाइ लए नहि छै। चाहै, ओकरा की करियै? आब की करथिन से पहिले कहत, कहुना कऽ तऽ पाइ असुलती कि ने से कहत। आओर केना उसलियै आ नहि हँ तऽ हमरा सीधा अंगुली से घी नहि निकलतै, टेढ़ कऽ लेबै हम। आब बुझलियै? देखियौ की टेढ़ कऽ लेथिन। टेढ़ की कऽ लेबै, कनिया के छिके लऽ एबै। आब ओहन काम नहि करत तऽ हैं? हिनको गाँव पैसा दऽ समाज- जेतै तऽ अपन लऽ जेतै। सुनत ने, गाँव समाजमे लोक की कहतै से पहिले कहत जे केहन छलै बोरा जे ओकरा कनियाके घीच कऽ लऽ आनल। मजबूरी से कहत पहिले। नहि देतै, नहि कमेतै आ नहि हमरा। सुनत ने, धमकी दिहथिन जे अगर नहि देबै पैसा तऽ तोरा घरवालीके खींच कऽ लऽ आनबौ, मायके खींच कऽ लऽ आनबौ, धमकी दिहथिन। वएह भेलै बुझलखिन? धमकी। आ हँ। लास्ट जब चलि जेबै पर तकर बाद तऽ कोनो विकल्प निकालबे करबै। नहि, एहन काम नहि करैत, पाइ तऽ देमा देबे करतन। ककरो कोइ गाँवमे पचा लेलकै हन, देखलखिन अरे हन ओ आदमी आँय? एते नहि उ, बुझलियै? ककरो कोइ पचा उ लेलकै जे है हन। ने कोढ़िया नहि जे सब जमीन जथा बेच के खेने जाइ है हँ। आ कर्जा सधाबे नहि है आ घर बैठ के खाइ है। तऽ जमीन जथा जे बेचै छै तखन जा नहि कऽ दै है, से नहि जे ओ- हमरा पाइ लऽ कऽ दे नहि दे है जकरा से सुनत ने जकरा से जमीन बेच जकरा हाथे जमीन बेचै छै कि ने हाँ। तऽ ओकरा कहै हथिन कि जे बौआ रौ एते हमर पाइ रखने यऽ से तू हमरा एते रुपैआ लऽ कऽ दऽ दे कते रखने छन 20000 हैया 20000 20,000 20,000 देतन कि नहि तऽ बुझिहथिन जे उएह हमरा ऊपर भऽ गेल आ सुदि मुड़ि नहिए देतै तऽ की करथिन से कहत पहिले बेचे है तऽ पतो नहि लगे दे केम्हर तक बेच के केम्हर तक उड़ा दे है अरे फेकना काका हाथे तऽ बेचने छलै जमीन हमसब तऽ बुझलियै हम वही नहि अहाँ नहि बुझै बुझल हमरा छलियै। पतो नहि चललै जब आँय? पता लगलै जब गेलियै तऽ कहलकै खर्चा भऽ गेल हो ए, नहि हो पैसा हो सुनत ने देबो कहै कमा लए के कहै लए आयल रहै हमरा हिनका जे भैया जमीन लेबऽ तऽ ई हमर कहलखिन अहाँके? हँ हमरा नहि हिनका कहलकै तऽ ई कहलखिन जे अखन हमरा पैसा नहि है सहीमे घरमे तऽ बुझिते छथिन कते रङ्गके अथी ताला। आबि जाइ छै नता तता पुरि लेलियै ई सब भऽ गेलै धियापुता छै तऽ घरमे खर्चा हेबे करै हेबे छै करै छै, ठीके तऽ हमर ई कहलखिन जे हम नहि लेब अखन जमीन हमरा नहि यऽ पैसा तहन फेकना काका हाथे बेचलखिन बताउ। बुझलखिन आ ओ कते हित आदमी हमरा आँय? नहि कहलकै बुझलियै? आब कहि दे रहो तऽ चलुआ जमीन एगो चीज सुनो जे हम बेचै छी जमीन जे तऽ ककरो कहियौ बेचतै ने। जमीन जे बेचतै लोक लोकके लोक कहने फिरै छै जे हम जमीन बेचब अपने ई चारू तरफसँ भाँज लगेने फिरत हमरा तऽ बुझले नहि छलै नहि तऽ हम तऽ कहितियनि जे एना एना बात छै हम बुझलखिन फसल छी आ बड़ा मुश्किल में छी पड़ला पाइ के एते जरूरी भऽ गेल हमरा हमरा एगो जमीन लिखबै के है जे कमि गेल हँ पैसा आब सोचै आब की करू ई तऽ छेबे बुझलियै? करे देखथुन पैसा कोइ लगाबै छै आशा जानि कऽ जे आइ 20,000 देलखिन तऽ हमरा 40,000 50,000 ओकर हुए आ हमरा लऽ कऽ दिअ लेकिन आब ओ नहि दै छै तऽ आ- एहन आदमीके तऽ देना हिनका बेकूफी छनि जे किया देलखिन लऽ कऽ आब ई बताउ आँय? मरनी हरनी शादी विवाह में हम मदद कऽ दै छियै आ मदद क्यों फायदा उठा ले है सब तऽ फायदा देबे ने उठा लै छै तऽ आब एहन जे कोनो आदमीके चीज नहि होतै तऽ देथुन। जल्दी देबै बुझलखिन हँ नहि दिहथिन पैसा हमरा कहाँ जाओ दै हम सब तऽ जाइ उसे छै। दोकान लेटो हो गेलै हेलो भैया हो हाँ बुआ की भेलो ओ काम छला की काम रे ओ सुनै छियो कि तोर ई कनिया मनी काम खोजे हाँ तोरा केना पता चललो ओ पता कई जगह पर पूरा गांव में हल्का हल्का सुनलियो तो ओहि लेल तोरा टोकलियो वएह लए तऽ मारै पीटै छियै बुझलही हमर कनिया के कहना कि हम नहीं कमा छियै तऽ हमर कनिया नौकरी चाकरी करतै तऽ बुझलही सही तऽ बोले आ, जब तू नहीं कमेबू तऽ बहुत तऽ कमेबे करतौ मतलब ना तोरो सही लगे हो हो तऽ हमर आँय? हमरो घर में काम छलै हमर बाबू अच्छा, एक बात बताई गांव में रिकॉर्ड है कि नहीं हमरा खानदान में आइ तक मौगी कमेलके न औरत कमेलके हन तऽ नहीं आँय? कमेलके आब जनरेशन देखू ना आब बदलि गेलै आब हाँ तऽ हम पुरनके परंपरा से छियै बुझली ने जनरेशन की कहि रहल है आ ई आइ के युग की कह रहल है माने उ हमरा का- नहीं देखे के। माने कि नहीं कमा कर्जा ले लेके खा ने आ बाबू के के कह रहे के कह रहे कर्जा है तऽ कर्जा के अपना नहीं जाने जगह हो है तोरा बारे में कम- के नहीं जाने पूरा गांव में कर्जा लेन छु लेने छियै तऽ देबे करबै आइ ने काल्हि देबे करबै वही तऽ कहै छौ कि हमर पप्पा कहलकै कि घर में काम है तऽ एगो औरत के तऽ तऽ भौजी अगर काम खोजे तऽ भौजी के कहू हमरा घर में मतलब काम अते दिन गिर गेलन कि हमर बहुत तोरा घर में पोछा ओछा करतौ नहीं रे? तऽ आँय? दिन एहिमे घटे के की बात है हो हमरा काम छलो तोर कनिया करतो ए, तऽ हमरा कनिया लग बजी तऽ थपड़ियाबियो लगतौ ई ए, काम तोर कर। कनिया के एक बेर कहबो ना तुरंत कहने हो तो हमर कनिया के कोनो काम ताम दिला दै ले ई नहीं कि तोरा घर में काम करे ले काम दिला ला कहल के तऽ हमरा घर में काम है तऽ कहू करे ले तो एले तब तऽ और हम मारबे मौगिया के तऽ और लोहिया देबे बुझली ने कथिला आँय? मारबो एक तऽ अपने अते ने काम दिन गिर गेले रे कि ककरो घर जा जा के चौका बर्तन करते आँय तऽ कंपनी में काम करबे करते तो ओते सैलरी कत्तो हमहूँ नहीं देबै बौआ कत्तो नहीं काम करते उ घर में रहते हाँ, तऽ घर- काम करते ओकर से कलुआ तू कहिया चली काम ने। करबो पते चलता मोगिया बा करबे करबे यानी कि, हे, फेर मोगिया ने कर, मोगिया ने कर, चली। मोगिया बने छै त काम चोर कहीं कहीं ठल्ला अरे फेर बहस नहीं कर काम चोर वाला बात बहू नहीं के कर, काम नहीं दे ने। छु त बहू के नहीं करे दे छु अपने घर में रह। हाँ हमरा मन होते तऽ कमेबे जहिया मन होते तऽ नहीं कमेबे तोरा से त ई जिंदगी में नहीं होय वाला काम तऽ काम तू चोर तू घर चला दै छी हमर तऽ तू कथी चला दै छी रे कहियो घर चले रे हम केला चला कहियो देबै। मांगू लगले एगो नीमको कनी मांगे गेली हम कहला तो हमरा घर में कला मांगे ले तऽ फेर इनके बात बजै छै हाँ हाँ तो जा ना कर्जा ले लेके जा लेकिन ना। कर्जा वाला ना देखा घर घर आदि लिखे ले ए, लिखवाइए ले तो उ कर्जा वाला के बौआ केना मैनेज करबै आ केना की कहबै उ हम जानबै हमर टेंशन तू नहीं ले काम बुझली दै ने? छै तऽ काम नहीं बहू के अगर काम चाही ना तो हमरा भेज दिया घरे फेर बहू के बीच में नहीं ला बहू वाला बाते हटा उ जब ये कोई कहे तऽ हमरा गुस्सा आबि जाए बुझली ने तऽ उ हम अपन घर के मैटर है घर में जे करै छियै घरे तक रह दी दुनियादारी आ कर्जा वाला बात केला तऽ कनी हिंताई भऽ रहल है कि हम कर्जा उर्जा ले नहीं हम तोरा घर में कला मेटर हम तोरा घर के मेटर से की मतलब हाँ, तऽ- कहलको छल काम लेल तऽ कहलियो हाँ तऽ कहि दियौ कि बौआ की नहीं काम करते कहले आर छल कोनो बात? हाँ जा नहीं कहबो जा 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 दिमाग खराब नहि जेबै हम कमाइ लए हमरा नहि शौक छै सेहनता छै बजै छै। कनिया की भेल कतला भनभनाइ छी देखियौ जा धन भनेबै कथी लए दीदी आँय अपना दिन राति लए के मौगी मर्दावा नहि सोचै छै से कहथिन की भेलै से कि आब हमरा ई घर छै तऽ कहबै गो रहै लए तऽ घर छेबे करे तऽ कोन जरूरी छै कोठा सोफा बनबैके आब ई जे जमीन छेबे करे तऽ कोन जरूरी छै अरजै बिरजैके आँय इहे कहथिन आब जकरा घरमे आमदनी कम रहतै आ चाहे हाँ। नहि रहतै तऽ लोक अपना दिन राति लए सोचै छै कि नहि हँ तऽ सोचै छै ई बात तऽ सही कहै छियै तऽ की भेलै कहबै तखन ने हतै कथी भाय अपना दिन राति लए सब सोचै छै हमहूँ सोचै छी देखियौ अहाँ ई कहऽ चाहै छियै जे मतलब हम जायब कमाइ लए उएह ने आ कालू बौआ घरमे रहतै से हेतै ओ किया ने जेतै कमाइ लए जे अहाँ जायब कमाइ लए तऽ एहिमे कोन हिनस्ताय वाला बात छै अगर हमर मर्दबा नहि जाइ छै कमाइ लए हँ तऽ हम नहि जेबै कमाइ लए तऽ हमर घर परिवार केना चलतै या तऽ अगर हमर मर्दाबा कमेबे करतै आ दुनू प्राणी मिल कऽ अगर हम कमेबै आ तऽ घर दुआर बनेबै जमीन जाल आर जबै बिरजबै आओर बैंक बैलेंस करबै तऽ एहिमे कोन गड़बड़ी वाला बात छै देखियौ बैंक बैलेंस करबै जेहन करबै तेहन नीक लेकिन आइ जे अहाँ गाम घरमे कहै छियै जे हम जायब कमाइ लए तऽ काल्हि भने हमरो घरवला ऑफिस छोड़ि कऽ बैस रहतै आ कहतै तू मौगी जो कमाइ लए अच्छा से तऽ पहिले आब कहू। अहाँके घरवला अहाँके की कहत से अहाँ सोचबै कि अहाँके टेंशन लऽ कऽ हम किया जियै हमर अपन सोच छै समझ छै हम अपना घर परिवारके लेल हम सोचबै ई कहू आइ हमरा पास अगर 10,000 रुपैआ नहि छै एखन कहै छै अपन पेट कुतबो करै छै अथी कुत्तो पोसै छै हाँ। तऽ हमरा पेटे लऽ लऽ कऽ हमरा घरमे चलतै आँय? सुनू, कहुना कऽ बुढ़िया पेट लऽ कऽ दू कट्ठा नहि चारि कट्ठा चलतै उपजबै लेकिन सुनू आइ तक देखलियै हन जे ककरो मौगी गेलै हन नौकरी करले मर्दावा कमेतै मर्दावा के कहियो कमाइ लए अहाँ नहि जाउ कमाइ लए नहि तऽ अहाँ देख कऽ सभक मर्दावा कहतै जे हम घरेमे रहबो हमही बैग ढोबो आ की कहै छै तूही की तऽ एगो कमोबो। काम कर। बुझलियै सुनू एगो काम करू दीदी हमरा घरमे एखन 10,000 रुपैआ नहि छै हमरा हाँ। कोनो लैके कोनो चीज गहने जेबर मोन छै देखै छियै नाक के छौंको हेरायल छै तऽ अच्छा। 10,000 रुपैआ हमरा दिअ हाँ। हमर मर्दवा जहिया कमेतै तहिया अहाँके दऽ देब तऽ एगो चीज कहू हमरा 10,000 रुपैआ रहतै तहन ने अहाँके देब आ नहि छै तऽ कहाँ से लऽ कऽ देब 10,000 रुपैआ लए तोरा लुत्ती लागल छौ तोरा पास तोरा सही लुत्ती लागल छौ तोरा आ आगि तोरा लागल लए छौ, हमरा तोरा बाजार हमरा खसल छौ, समर्थन बाड़ी मे करै छोटी लए। बात नहि तू हमरा बाजल कर। नहि नहि से तोहर करै एते छौ तऽ तू कथी ए, करबी तू हमरा ज्ञान कथी बाँटि कऽ तऽ जेबे ज्ञान नहि तू हमरा देबौ, ज्ञान आइ तू बाँटि कऽ कमेबही, जेबे, सब कहतै जे आ, मौगी के हम कते कमाइ कमेबै, तऽ सभक मौगी के कमेबै। तोरा चलते तोहर कमाइ लए से गे। जे दै छौ, गाम मोट घरमे मोट संस्कार के मोट हिंद। मुद्रा करबही लऽ तऽ लऽ तोरा कऽ। अहिना आ, के मोट ई हार तऽ रे, ई पुरनका नाक रे, ई लऽ टीका रे, ई हाँ, लगा तऽ कऽ नथिया घुमै छी। पेन्है छै तऽ से दोसर पर के पिन्है छै। सेहनता नहि छै। ओहि मर्दावा के दोसर के कहीं सेहनता कमाइ नहि लए, छै। मर्दावा के हम चुतरा बना कऽ रखबै, हाँ, साड़ी हाँ, पेन्हा कऽ अगर रखबै। रखबै, आँय? हमहूँ कमेबै, हमर संगियो कमेतै, तोरा कले करेज फटै छौ। साड़ी तोरा पेन्हा कले कऽ करेज नहि फटै राखऽ छौ। देबौ, बुझलिही? ओ, गाम तू घरमे हमर तू जे साउस, करबिही, तू हमर साउस दादी, रहियौ तू आ हमर माय आ दादी दादी, नहि तू रहियौ, हमर ओहिसँ मतलब नहि छै, लेकिन साउस। गाममे जे मतलब कमाबही तऽ गाम नहि के छोड़ल बात देबौ, करै छी। बुझलिही? नहि, नहि, तऽ तऽ ओ गाम नहि के छाजतौ, हमहूँ छियै, से लाने कहि रुपैआ। दै छियौ। लाने किया रुपैआ। देबौ रुपैआ? हमरा दै छै ने, हम देबौ, सही हमरा लागल केओ छौ। दैया तोरा जे ज्ञान देबौ। किया देबै? तोरा लुत्ती लागल छौ, तोरा तोरा ज्ञान आगि किया लागल देबै? छौ, तोरा आँय? बज्जर तोरा खसल बज्जर छौ, गिरल बुझलिही छौ। ने? हमरा आँय, किया गिरल रहै? हम तऽ दूधे नहेबै, नहि, दूधे नहि। खेलेबै, जखन बुझलिही? 5 गो रुपैआ आ मांगब तऽ घरवला के कमाइ छू- खेबै, अथी, चाहै छै छुछुनर की? छूने रहै जे छौ। मगचुतरा बना दे, चूड़ी हाँ, पेन्हा दही, तोरा साड़ी से खोलि ले। मौगी छौ। ओ तोरा साड़ी से पेन्हा मौगी कऽ महाराज से छौ, मोछ तोरा वाला छोटा छै छोटा गे। रहै छौ। मोछ मौगी वाला देखै हमर नहि छी। सिया छै, हाँ, निर्लज्ज मोछ कहाँ वाला के छै, रहतै। मोछ वाला। जे लाज नहि होइ छौ, बेचार विचार नहि होइ छौ, भतार के कहै छी कमाइ लए, चूल्ही फूक, आ हम जब छोड़ा मर्दवा से नग मटक्का करै लए। सच्ची तोरे से कहाँ के रहतै, निर्लज्ज पति बेशर्म कह देलियौ हन से दोबारा एहन बात नहि बाजी है जी पकड़ के काटि लेबो पैतता ही घिनौनिया तहिने के जखन पाइ मांगे तखन छुच्छी छू लै छनि आ एथिन पर बच्चन हमरा घर मे देलक सबटा बिहार हमर जे छै गहूम गिरा केतना देलकै। काम देबै तऽ सबके काम खेत नहि नाश कऽ देलकै बड़ा काका हो हँ की अरे की कहियो अरे कालू भैया नहि है हँ तऽ हमरा ओकर बहू ने आयल छलै घरे माने कि काम लेल तब हमर पापा कहलकै छल कि जाओ कहिगा तऽ वएह कालू भैयाके जे काम लेल कहलियै ने तऽ हमरा से उल्टले झगड़ा केलकै ओ मतलब ओकर घर वाले तऽ कहे काम कहिया से करब हाँ, करब तऽ ई हम- कर ही नहि दे रे ई तऽ- हमरा घरमे छलै काम माने कि कोइ करे वाला नहि है तऽ वएह घरके काम बर्तन भाड़ा ये कहुना खाना लोग कमा के खाए कि नहीं जैसे कमाए कि आ नहीं कमाए देतियै अच्छा का जे कंपनी में मिलते से हम देतियै पैसा तमे की दिक्कत की ओहि कहब लेल हमरा से हम कहे कि हमरा खानदान में कोई लेडीज कामे नहि कलकै ई है कोरिया नहीं तऽ घर में बैसल रहै छी आ कमा के घर वाले के नहीं खिएबी तऽ की करतौ तऽ वएह तऽ मौगी कहलियै। तऽ कमा खिएतौ कर्जा ले लेके माने खाए है हमरो से पाइ रहै लेने बुझलिही अभी तक नहीं देलकै हन हमरा भेटे नहि भेलै हन। ओ तऽ कई गो से पैसा लेने है नहीं देलकै आ जमीन कनि मनि छलै बेच बेच के चाटने ने जाय हम कर्ज नहि सधबै आब ओ ओकरा तऽ हैं? अरे हमारे चचेरा चचा ओकरे हाथे बेचलकै छल अब बता ओकरे से लेलकै हन हाँ 2 लाख के कट्ठा बेचलकै आ छल बता हमर तब तोर कर्जा पैसा नहीं देलकै हमर तो पाइ नहि देलकै हन अरे एहन सन देखै छियै नहि होतै ने एकरा कनिए के जीख लेलक। हाँ तो घीचेला की जब करबै अपने हानि होतै अपने पाइ लग भाई हमर बहू कामे नहीं करते तऽ हमर बहू काम कामे नहि करे देतै नहि ओ कर्जा सधेतै तऽ की करबै ओनाहिते ने झिकबै रे हाँ तो ठीक है ना ओकरा पैसा नहीं मिले वाला है ओकरा हाथ से जब देखू तो 2 गो जमीन बेच लेलको तब तोर पैसा तैयो नहीं पाइ नहि देतै। देलकै अच्छा नहि देलकै आब ओकरा घर पर पहुँचबै एक दिन बुझि गेलियै देखै छियै 2-4 दिन देख लै छियै अगर नहि पैसा पहुँचलकै आराम से जेबै चुपेचाप बस पकड़बै डेन। हाँ, उठाइए ला, उठाइए ला। जब अपने शर्म होते एते पीछे पीछे पैसा देला जो बात केहन खत्म हो कर। केहन हो गेलै काका हो, जमीन बेच बेच के माने खाए है आ कमाए। कर्जा नहीं सदबे जो। ठीक है, जा देखै छी काका, एकरा हम ठीक। केना की करबै एकरा। कते कहै छी जे बन सुग्गर खान तान देने छी जे तहनो दिमाग लीला होइ छै। सुनौथ, हिनका घरे गेल छलियनि बुझलखिन? हमरा घरे? हँ, आइ तक तऽ ई तऽ नहि एहन कोनो बात कहलथि, लेकिन कनिया कोनो जाति नहि रहऽ देलकनि। की भेलै जे बुझलखिन? हेतै की से पहिले कहू। हम ई कहलियै हन जे हम गेल छलियै हिनके खोजै लए, लेकिन ई नहि छलखिन, तऽ जहाँ अङ्गनामे रहतै ओकरे से ने बतियेबै, उएह ने। तऽ सब बात बतियेलै हन, तब की कहलकै हन? चाय ताय बना के नहि देलक? चाय के बात छोड़त न, चाय तऽ अपन घर छियै, देलकै तैयो आ नहि देलकै तैयो ओ अलग बात छै। लेकिन लड़ाइ केलकै हन जे हम मर्दावा नहि कमाइ लए जाइए तऽ हम अपने कमायब। हम कहलियै, सुनू कनिया, समझा बुझा कऽ एही मर्दावाके कह, मर्दके कहियौ जे अहाँ कमाउ आ हम घरमे रहब, से पहिले कहू। तऽ आइ देखथुन जे ई कहै छै जे हम जायब कमाइ लए, हँ, काल्हि भने हमरो घरवला ऑफिस छोड़ि कऽ बैस रहतै आ कहतै जे तू जो कमाइ लए, तऽ की करबै से पहिले कहत। आ हिनको काका आबि कऽ बैठ रहतन आ कहतन जे मौगी दुनू देखियौ। सास पुतोह कमो। हमरा तऽ साँप छुछुन्नर के हाल भेल छै, ने हमरा बेटा के किछो कहैत बनै छै आ ने पुतोह के कहैत बनै छै। किया? एकटा बात कहियौ? हँ। मर्दाबा जे नहि कमतै तकर मौगी कते दिन बर्दाश्त करतै? ई बात ई सही कहलखिन हँ, सुनू। हम मानै छी जे हमर बेटा कर्जा उठा के लबै छै, चाहे उ कमा के नहि लबै छै, लेकिन कतौ से तऽ उठाइए के आनै छी ने। हँ। आँय? तऽ आइ ने काल्हि मौगी सोचै छै जे बोझ तऽ हमरा मर्दाबा पर पड़बे टा करतै। लेकिन नहि कमतै तऽ उ कर्जा कहिया उतारतै आ चाहे सुख चैन से ओकरा कहिया रखतै? आँय? सुनौथ, इएह बोरा काका के कर्जा रखने छन, जमीन की कहै छै ओहो बेचल कन। बुझलखिन? आ बोरा काका के तऽ बोरा काका हमरा की कहै छलखिन जे कनिया ये की कहै छै, हम ओकरा कनिया के उठा कऽ लऽ अनबै। हम कहलियै, सुनौथ, गाँव समाजमे आब ई नहि कहियौ। हिनका, सुनौथ ने, गाँव समाजमे ई नहि हिनका छथिन, ओकरा धमकी दथुन जे एना करबै तऽ मायके लऽ अनबौ, कनियाके लऽ अनबौ, लेकिन उठा कऽ नहि अनिहथिन। गाँव समाजमे लोक सुनतै आ सबके सब कर्जा उठेतै तऽ लऽ कऽ आब भागि जेतै तऽ कहियौ, नीक ई लगतै? कर्जा वाला सब आब कदम से कहत आगा पहिले। कदम आगा बढ़ा रहल छी कि नहि बढ़ा रहल छी? केना नहि कोनो मौगी कहतै जे हम कमाय जायब, मनसा मौगी जे नहि कमेतै तऽ? कहतै, लेकिन जकरा से कालू बाबा दोसे से महीमे से कहि कऽ आ हुनका तऽ भेजत बाहर। हाँ, अंगना के आदमी के एकोटा गप हमर बेटा नहि बुझि सकै छै। जब हम माय छी, हमर बात नहि बुझै छै तऽ दुनिया के की बुझतै? आ यदि अहाँके लगैया कि बाते से यदि हमर बेटा कमाए लगतै तऽ हम अहाँके गोर लगै छी, जे सरदारो के हमही अहाँके पैर पड़ै छी, अहीं हमरा बेटा के कहियौ। आब देखियौ। समझा बुझा के कि बौआ अहाँ जाउ कमाए ला। सुनो तऽ हमरा तकरा बाद समझे हमर मे- पुतोह जे घर से निकलतै काम काज करऽ ला, कहतै बजतै तऽ हम समझ। तऽ सुनत ने, हमरा जे कहलखिन, हमरा कहने जे अगर ओ समझ जाथिन तऽ खुशी के बात हैं। खुशी के बात, हम समझेबै, कहबै जे बौआ एते दिन केना चलतै से पहिले, आइ घरारी बेच लेबै तऽ रहबै कतऽ हैं से पहिले कह। तऽ कनिया तऽ तेनाहिते बुझतै कि नहि? आ अहीं कनिया थूक देबै। कोन कोन बात नहि कहलक है, बुझलखिन? कोन कोन गारि नहि पढ़लक है, तू एहन छै, तू ओहन छै, आब ई गुस्सा छै, ऊ पीत छै। पर आब, आब कहत ई गरिया झगड़ा के कऽ एकरा लेने कोनो फायदा होतै। मिललै? एकरा घरवला चलि गेलै कमा अथी कमाइ लए या अपने चलि गेलै कमाइ लए, से पहिले कहत तऽ। आब की करबै? आँय? आब अहाँ हमरा वाला सोच ओकर भऽ जेतै तब तऽ भइए गेल। बेटी पुतोह बड़ रौसल। करिकबा, ए करिकबा, अरे बाहर निकल ले। कहाँ गेलै? नहि छथिन अंगना मे। नहि छै अंगना मे? नहि। अरे बा, गेलै कहाँ? डर से नुका रहलै? डर से? तऽ डर से नुका नहि रहलै? है घर पर छथिन कहाँ? दे घर में है। ने हमर घर वाला छथिन, ने हमर सास छथिन, हमर सगोरे छियै। अरे हमरा पाइ रखने है कर्जा, अहाँके बियाह में जे लेलकै, अखन तऽ पाइ देके मन नहि करे है। जमीन बेच ले है आ अपन चाटि जाइ है आ हमरा कर्जा नहि दे है, बुझि गेलियै? आइ अहाँके साथे लऽ चल छी। हमरा? हँ, जिकनी लग चल। पगला गेलखिन? ए, ओ अपने एते कर्जा छोड़ हम लेलियन हन, जाई हमरा लऽ जेथिन? अरे आँ? लोक छियै ने। हाँ, लोक छै ए? तकर कथी मतलब? एकर तकर कथी? आँ? चलो। हिनकर हाँ, फेर कथी खबरदार हमरा हाथ लगेथिन तऽ भऽ जेतन बेजाय बात। बेजाय बात होत तब- शर्म होतै तऽ पैसा देत ने अपने। शरम हेतै तऽ हमरा से लेथिन कि हमरा से? अरे हम- किया झिकै छथिन? जा, की भेलै करै? कक्का तक्का हम नहि बुझी, पैसा देब कि झिकियो हम कनिया के? झिकियो। हाँ, लग चलि जेबो। पैसा से न मतलब तोरा? हाँ। हैं? देख- है है कहि है, सुन ना। रे तोरा हाँ, छोड़। इहे लए कहैत रहै। छोड़ा ना। शर्म नहि होता रे? इहे लए कहैत रहियौ पहिले। पैसा दऽ देबी ने? हाँ, तऽ कर्जा है तऽ कर्जा रुपये लेबै कि हमरा बके तू लऽ जेबौ? हाँ, लऽ जेबो। अपना दिन खराब भऽ लऽ जेबो रे, लऽ जेबो। लऽ ठीके होइ छै। चल। ठीके होइ छै, जा जा, हाय हाय। कहै छै। हाय। है, कथी है? मारि देबौ। पैसा नहि देबो, हम लऽ जेबो। छोड़ला। हाय, तऽ पैसा पैसा लेने छी तऽ पाइ देब ना। पाइ देब तऽ कहिया देब? अते पाइ कलुआ लेने छी तऽ करियो पाइ रे देब। बेटा ने। यार। कि ओकरा बहु के लऽ जेबा? ना। आब नीक लागैया ना? पैसा नहि इज्जत देबो, पर लऽ जब हाथ पड़ल चल आब सुनू नीक ना लागैया समझा। पैसा लेने छियै। हाँ। सूद बढ़े है। हाँ। सूद में तोरा हम एके बेर देबा। अच्छा, कहाँ ओइ से? के चक्कर बहु के लजबाक तू। अरे तू जमीन बेचला हन से तो हम पाइए नहीं देला हन। हाँ त हम हैं? कमा के आ, देबा चैत नहीं होत गेला। ना त हम जमीन जमीन बेच दो दे। मैंने कहिया देव देव महादेव। टाइम त 10 4 महीना 5 महीना 6 नहीं महीना नहीं एते से टाइम नहीं दिलियो, एते से टाइम नहीं दिलियो। हां त नहीं होय छले ना, हम कुछ नहीं जानी, जहिया पाई दऽ देबी तहिया लऽ ए, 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 त हम कैसे ना पैसा के मतलब रहा तू जहिया दऽ देबी तहिया लऽ जइहे। हां त हम 1 महीना के तू मोहलत द हमरा, 1 महीना में नहीं देबा त हमरा भूख लची ह। बुढ़ बाप कहि के सब दिन के टाइम में दे हम दऽ देबै 1 महीना के सब दिन के जब टाइम इहे में ले कहै छलियै जे हम कमाय ले जाइ छी तऽ बड़का सतवार्ता बनै छलै सब। काका एक महीना में ओते आबि काका बात बुझ, हम नहीं मानबो रे, आइ नहीं मानबो रे। बात एक बुझ ना। महीना के बाद तू लऽ जइहे। गोरदारी पकड़े छी हम तू जा। कोई गोरदारी नहीं पकड़ भट तू 1 महीना ए बौआ, पाइ दऽ पैसा दे। के 1 महीना के बाद लऽ ए, जइहे। पाइ दऽ दे, आइ नहीं गोर छोड़बो रे। लगै छी। सुन, ये, हाँ, काका। ये।